हेलो गूगल, कोनो छौड़ीके पीछा हाथ धो कऽ पड़ै लए सबसँ ठीक साबुन कोन रहतै? राम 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 राम। हेलो, की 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 केना की भेलो रे? फोने नहि उठबै छै, बिजी बतबै छै। हाँ हेलो पप्पा। हाँ कहियौ। हाँ हाँ सच्चे ठीक छै यौ, ठीक छै। की भेलो रे बौआ? यौ चचा, बियाह तय भऽ गेलै। की बात करै छै? वाह वाह, केहन छौ हमर प्रियतम? कनि फोटो देखा न, देखा। बियाह हमर तय भेल हँ, तोहर नहि। धौ बे। बड़ नीक गप बौआ। हाँ चचा, अहाँ सबके आशीर्वाद छै, हमर आ हमर प्रियतम के दुनू के बियाह तय भऽ गेल। एहने प्रेम करी, जेकरा से प्रेम करी ओकरे से बियाह करी। यौ चचा, गलत बुझि रहल छियै अहाँ। हमर 2 के तय भेल हँ, हमर प्रियतम के 5 के। बड़ गर्मी छै यार। ठीक कहला, बहुत गर्मी छै। ऊपर से ई लाइन सब एते बेर आबि जाइ छै कि बुझाइते नहि छै पंखा के कि एबेर दायाँ घुमबाक छै कि बायाँ। धौ भाई, तू एना किया बाजै छी रो? तखन से मुँह में घाव भऽ गेलो। हँ नहि रे, लोकके नहि लगबाक चाही कि हम बेरोजगार छी। लोग एना बाजैत देखत तऽ कमसँ कम इएह बुझतै जे चल 5000 के पाने खाइ छै महीनामे, तऽ ताहि दुआरे हम एना बाजै छी, बुझि गेलही? लेकिन ककरो कहिहे नहि। धौ भाई। अच्छा, तोहर जी एफ के की भेलो रो? जी एफ कहै छलै हँ कि भागि कऽ बियाह कऽ लेब। भागि गेलै, कऽ लेलकै बियाह। मतलब तू बियाहो कऽ लेलें आ बतेबो नहि केलें? रौ बाँय। रौ बाँय, ककरो आओर संगे भागि गेलै छुछियाही। अच्छा बौआ, किछु लेनदेन के बात भेलै की? धौ की कहूँ चचा, बेसी किछु नहि देलकै, बस एगो बी एम डब्ल्यू कार देलक हँ, मुम्बईमे एगो फ्लैट देलक हँ, अमेठी गाँवमे 4 कट्ठा जमीन देलक हँ, और की 20 लाख रुपैआ देलक हँ, आ और 2 गो नेबो देलक हँ, बस। और की लेतीही? प्राण लभी की ओकर? नहि पप्पा, 3टा नेबो दऽ कहने छलखिन हन, तऽ ओ सब कहऽ लगलै जे बाँकीके चीज अहाँ घटा बढ़ा लिअ आ नेबोके ज्यादा औकात नहि यऽ, नेबोके हम 2टा दऽ पायब। तऽ पप्पा कहलखिन चल, गरीब आदमी छै, की करतै। गाड़ी ललकौ, घोड़ा ललकौ, ललकौ हीरो होंडा, दहेज ललकौ मारा तोर माँ साहब के धंधा। चचा देखियो, गैर बाजि रहल यऽ। हाँ ठीके रे, गैर किया बाजै छै? तऽ चचा यौ, दहेज लऽ रहल छै तऽ गरिएबै नहि? हाँ इहो बात ठीके छै। तू दहेज किया लऽ रहल छी? तू कोनो डॉक्टर इंजीनियर छीही? धौ भौंसवला चचा, तोरा कहलियै बुझबै लए आम तऽ बुझा रहल छौ ओकरा इमली। इंजीनियर है, डॉक्टर है, दहेज किया लेतै? ओ हमरा बुझाबऽ ने, किया दहेज लेतै? ओकर जे बाप कहो कि हम अपन बेटीके पढ़ेलियौ हँ, लिखेलियौ हँ, काबिल बनेलियौ हँ, ओकर पूरा खर्चा ला तऽ सार घरारी तऽ बिका जेता। दहेज लै छै सार। 20,000 कमाइमे तऽ तोरा गाँव पड़ि जाइ छौ आ तोरा 20 लाख दहेज चाही। धौ, कहियो सोचलही हँ जे लड़कीके बापके 20 लाख इकट्ठा करैमे की बितैत हेतै? हाँ पापा, अहाँके बेटा प्यारा या कि दहेज? दहेज। सुनू, अगर बिना दहेज के ई बियाह करेबै तऽ हम कऽ लेब बियाह। अगर अहाँ दहेज लऽ कऽ बियाह करेबै तऽ घरसँ भागि जायब बियाहे वाला दिन, आ 10 दिन के बाद आयब अहाँ लग बियाह कऽ कऽ मंदिर में। वाह माधव रोड वाह। आब किया गारि दै छै? एहिबेर गारि नहि पढ़लियौ रे, एहिबेर कहलियौ जे माधव तोहर नाम छौ, रोड पर तू पैदा भेल रही तऽ भेलही ने माधव रोड, माधव रोड कहलियौ। चलू किछु नीक काज भऽ गेल। तू चुप भोंसुवला। हमरा गारि दै छै रे, संस्कार की भेलौ? भोंसुवला चचा नहि कहलहुँ यौ, कहलहुँ बाँसुरीवला चचा। अहाँ बाँसुरीके बिजनेस यऽ ने अहाँके? बाँसुरी एना नहि बाजै छै। गणेशो बाज बाँसुरीके बिजनेस यऽ ने यौ, ताहि दुआरे बाँसुरीवला चचा कहलहुँ। प्रणाम सब गोटे के, उम्मीद करै छी कि वीडियो अहाँ सबके नीक लागल हैत। ई वीडियो बनबे के पीछे हमर दूटा मकसद रहे, एक तऽ दहेज शान या मिथिला हमहूँ मानै छी, लेकिन अखनो मिथिलामे दहेज प्रथा जे छै ओ लागू छै, हम खुद नोटिस केलियै ई चीज, तऽ ताहि दुआरे ई दहेज के हटबैके लेल हमर छोट प्रयास रहै। कॉमिक माध्यमसँ, हम कॉमेडीके माध्यमसँ ई चाहै छलहुँ हँ। दोसर कि लड़कीके पढ़ाओ, मिथिलामे अखनो बहुत सारा एहन परिवार छै जकर सोच छै बदलले हँ तऽ सोच कि लड़कीके पढ़ेबाक चाही, लेकिन लड़कीके पढ़बै छथिन लेकिन कतऽ तक, 10 के बाद बस। किया लड़कीके इंडिपेंडेंट हुअ दियौ, ओकरा आगे पढ़ऽ दियौ, आओर भी ज़्यादा पढ़ऽ दियौ, इंडिपेंडेंट हुअ दियौ। तऽ रिक्वेस्ट हमरा इएह यऽ अहाँ सबसँ कि ई वीडियोके ज़्यादासँ ज़्यादा अहाँ सब शेयर करू ताकि ज़्यादासँ ज़्यादा लोक तक पहुँचे। आओर अगर ई वीडियोसँ किछो परिवार अगर बदलै छै, किछो भी इंसानके अगर सोच बदलै छै, तऽ ई काफी बड़का अचीवमेंट हेतै हमरा लए खासकर। जरूर शेयर करू ई वीडियोके आओर चैनल को सब्सक्राइब कऽ देबै अहाँ सब गोटे मिलकऽ। बहुत बहुत धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली।